लौंडिया लंदन से लाएंगे कि रामलाल खाना बनाएंगे। चढ़ चढ़ के माई ले छै तब कनिया के उठिए हुए तते सुकुमार हमर कनिया। बाप रे, 10 बजे तऽ हाफिए तोड़ै छै, 11 बजे तऽ अङ्गैठी करै छै, 12 बजे जे छै से चाइए पियै छै, 1 बजे खाना खाइ छै। टाइमली सब चीज हमर कनिया करै छै, माने पूरा टाइम से। लेकिन करना चाही। तते स्टैंडर्ड पकड़ा गेलै ने की ने की। लागल भैया, अरे बाप रे! हे, की भेलै रे? अब बर्तन माजे छी तू? तऽ की करिए, तोरा माजिया? ए, हमला कथी ला माजबी? आ दूल थीतल तिये तन अपनो का थाल थाल खेलबे, गोबल गोबल खेलबे। रह ना, तोरा ई आ जे छै। बर्तन माजि देबै ने, भरि दिना हम तोरा फ्री रहबै आ तकर बाद अपना आरके डीजे पर डांस चलतै, रोमांस चलतै आ तकर बाद जे छै से अपना आरके थालमे मुँह रगड़ा रगड़ी करबै। हम दैतियौ तोरा घर में डांस करे त फुर्सते नहीं तो तू जेबी दीदे पर डांस करे ले। है, भए गेलै, रह ने रे। मोगिया कहीं ता तोड़ देना। है, मोगिया भए गेलै, बर्तन माजै छी तऽ। ता। ये क्या चीज आई छी अहाँ? की कर छियै? तऽ लिअ, चाय पी लियै, धो दियै एकरा। हैं, ताय पी लिया धोते भैया? हाँ तऽ। ए, गिला दे। हाँ। गिला दे। अहाँ हमरा घर वाला के फुटकाबै लिए यार। ए, ताय पी लिया। हाँ, तऽ अहाँ दोबे ना घर वाला तऽ अहाँ पंचायती नहीं करू हमरा अंगना में आके। ए। हाँ। सुकुमार छी, सुकुमार। हम कहाँ कहते थुकमाल तो कि तोर बोलिया इंदिरातन का पली। इमर आओ। तो इमर आओ, इमर आओ। घर घर फोड़ऽ रे। लगा रहै छी अहाँ। मुँह कहती हम आता एले मुँह के लगे लगा दो। रहै छी, ककरो अंगना घर में घुस जाइ छी या चढ़बैत बढ़बैत रहै छी, नया कनिया होय चाहे पुरान बुढ़िया होय। बाप ले बाप, आय दूल थी तन धर दिन दे पावन चढ़ दिन और कहियो। पावन सनक दिन छै तऽ भाँज लागल छी, हम भनसा करबै। आ हमर घर वाला बर्तन मस्ती। हाँ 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 हम की करबै? बच्चा बाप खेलेबै रे। आ ई बच्चा के टुकड़ा धोइथिन गरतर। वीआईपी सुकुमार छै, वीआईपी। तो हमला बुझाय है। भौजी का पढ़बै के लेल अलग तऽ मास्टर लेल छलै ने, उ विद्यालय एकरे टा खुलल रहे। हमला हमला काज कर दियौ ना। काज ए, तोड़ दे ना। हट। तोड़ दे। रह ना, भए गेलै। हाँ, तुरंत। छोड़ा दिया तऽ, छोड़ा दिया तऽ केना छोड़ दै छै? हाँ, हमर घर वाला छी, हमर जे जे कहब ऐसे से करथिन। चल ना। तोहर घर वाला छी ना, तोहर घर वाला नहीं छौ। हमर भैया थी कि ना, पहिने हमर भैया तब ना कल घर वाला। अपने जे पड़ल पड़ल खाइ छै, बियाह दान तऽ भेले नहि छी। हे। पड़ल बियाह पड़ल दान- खाइ छी आ इम्हर उम्हर बौआइ छी। हम गाँवमे। तलबे ने तलिए, बियाह बियाह के लेल तऽ लाइन लगल थी। ये बियाह बाजू करे ने। लाइन लगल छै की? तऽ उठ के ठाढ़ किया भऽ गेलियै? लेकिन एकटा बात छै। ई जे बियाह करते, हमा की बर्तन तर्तन मांजे छी, हमरो से टॉप क्लास में ई छोड़ा मांजते। माजतै ने। माजे पड़ै छै की? ए ने तऽ हाँ। हाँ, एहने ने तऽ केहने? आ किया तऽ अहाँ हम जकाँ सुकुमार कनिया एकरो पैर लगते ने अहाँ। देखियौ, तते इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। हम नहीं देबो ना। इम्हर आउ। ए, खोल देना, चल रे भाई, सामने तो तो आबे दे, तू तले लेते ते तो मार दे। भले आदमी जकाँ एकरा कहियो चलि जेतै हमरा अंगना में से, न तऽ बारहन से मारबै छौड़ा के, लबड़ा के। भला आदमी। बोमला। भला आदमी। ए, घर टोला के बेटी- घर टोला के झगड़ा लगाने फिरे छै, ई सब ए, बुझै सुन ना छै। रे। ए। भला आदमी के छै से दुनिया देखै छै। ई अहाँके, तू तऽ भला आदमी भेली। आ ई अहाँके स्क्वायर भला आदमी के बेटी छी। कनियो ख्याल था घर वाला तऽ पाबैनो दिना बर्तन धोआबै तऽ बाप ले बाप। ख्याल छै। ए, बाप ले बाप। हे भगवान! आ ये घर वाला हमर छी तऽ हम घर वाली छियै तऽ पति पत्नी अर्धांगिनी होइ छै, पत्नी अर्धांगिनी होइ छै पति के की। हाँ, तऽ एकरा आधा लाइ राम। काज हम करबै, आधा काज हमर घर वाला करती, अहिना घर के सब काज भऽ जायत। लामा मिया। एकरा लहराम। हाँ, एकर माय जे छै चाय पियैत रहै छै कुर्सी पर, एकर बाबू बर्तन मांजैत रहै छै। नहि। हमर माय बाबू में भाज नहीं लागल छी। नहि लागल छौ? न, हमरा अहीं क्या मते। दुनिया में जते कोढ़ियाठ लोग रहतो, उ भांज लगेतो। कोरियाट के की बात भऽ गेलै ये? हम असगर पेरायल न तांगे नहीं लागल। नहीं नहीं नहीं। ए, ई केना लागतै? यहाँ बाप रे। अहाँके लाल धांगनी छी ने। बच्चा कनै छी तऽ हम दूध पियाबै छियै ने। हाँ। तऽ अहाँ घर तर धो लेली तऽ कोन बड़का काज कऽ देली नहीं हमर? तो एना करू ना बच्चा ऐसा कानते तो हम ही दूध पिया देबै हेतै ना हाँ भगवान माय दूध पियाबै छै बाप नहि पियाबै छै नहीं नहीं बोमला के संगे रहैत रहैत सुना हम ना। बोमला भऽ गेलियै। आब जेते अबली थौला अगला पेट में भेले आब अगला बेर तोला पेट में एगो थौली हेतौ हाँ तो सिस्टम से हाँ, तो तहिना होइ छै हाँ, ना दाँव ता- हाँ, दाँव ता करै छियै। चैती करै ला ना। सुनू ना हाँ ए, तला ना एतऽ की दप में लगल द तला बैसू तऽ माजू नहि जल्दी बैसू, जल्दी चला। हमरा बाजार जाय के छी हम बर्तन माज लीती कोनो दिक्कत नहीं छै भनसा हइयो भात जुड़ करै छी। शीतल छै तऽ हइयो बाजार जेबै अपने बड़ा हाँ। शौकीन लोग जाबै एक बेर सब दिन बाजार नहि जेतो तब जे छै से एकरा पेट के भात नहि गलै छै नहि पते छै बड़ी ईमानदार मोमोज के आदत बड़ी लागल छी ने मोमोज खाइ छी ओतऽ जाइ छी तऽ मोमोज खाइ छी मोमोज बुझै छी हम बाप जनम नामो न सुनलियै बुझबै कथी पाला के मौत कहि दे हाँ गहुमा आटा में जे पारा मांस भरल रहे छै तकरे कहै छै मोमोज पारा के मांस के नीक बनै छै तकदी के बनै छै लोग अहाँ नहि खेले छी नहि बुझब रे तब देखै छी ने रहना चाही गाय जकाँ तऽ छै भैंस जकाँ हाँ ठीके कहली ये डिठियाबै छी हमरा नहि डिठियाबै नहि अहाँके वर्णन करै छी अहाँके ऊपर चढ़ाबै छी एकरा अगाड़ी में चश्मा लाउ हमर वाला चश्मा लगा के बर्तन माजै छी लाउ तरकारी लेना। जाइ छियै छौके आँख में फोरन पड़ि जाए हाँ हाँ बाप ले बाप एहन फैथन वाली कनिया तऽ ककरो थेबे नहि केलै सुन ना माजू तऽ जल्दी लौंडिया लंदन से लाएंगे कि रामलाल खाना बनाएंगे खाना बनाएंगे छै ना हमर लौंडिया लंदन जकाँ आब देखी ता मुंह तऽ लगे तो तुतुम डाल दो कहाँ अहाँके देखला के कहलक हाँ आँख या कि आलू के फाक हाँ हम अपना घर वाला के देखावे वाला सब किछु करै छी जल्दी माजू तऽ हाँ ठीके छै कलैया ना वएह या याते कलबो कलैया हमर बौलिया ले तऽ एक दिन में हम तोड़ के दे तू तऽ अहाँ जकाँ हमर घर वाला जे भेटल रहती तऽ बाहनो से स्वागत करती बाहने से गुड मॉर्निंग देख ले देख ले राम लाल यहाँ की देख लिए धीरे धीरे बात आगू बढ़ल जा रहल छौ हम छोड़बो ने सुन ना के तोरा पढ़ल लिखल आदमी से तोरा होश आवाज में बात करना चाहिए सएह ने जब- अंगना में आके आ जबरदस्ती बतियाइ छथि हम 3 बेर मैट्रिक फेल भए गेलियै तऽ दुलुम भए गेलै हम पढ़लियै तब ने फेल भेलियै पढ़ल लिखल छै मान ले तब ने अपना बुद्धि से अपना घर वाला के चरबै छै बर्तन तर्तन मजाबै अही छै कहू हम असगर पेरायल लैती तऽ अहाँके नीक लगै हाँ नहि आब ओ थोड़ि दे ने बच्चा के छोड़ि राखब देबै। खाना बनायब बर्तन धोएब झाड़ू लगायब कपड़ा धोएब सब किछु हमही करबै आप- तऽ अहाँ हमर घर वाला छी किछु अहूँके करऽके चाही ने तऽ आधा आधा काज फाँट देने छियै आधा हम कऽ लै छियै आधा हमर घर वाला कऽ लै छियै एहिना दुनू आदमी हाँ तपलो धुआ लिया काम एकला तऽ नीक लगतो थोलो कत कपड़ा धुआ लिया छौड़ा के कप- अपनो धुआ लिया छौ- आ गामो तऽ मंगा लिया हे बोदी हाँ अहूँ के भैया भौजी के अहाँ भौजी के बर्तन और साफ कर लिया हाँ तऽ करै छै ने की कहलियै ओहि स्टाइल से नहि करै छी हाँ वैज्ञानिक स्टाइल से करै छी वैज्ञानिक स्टाइल हाँ हमरा आरके सेवा एहिठिना सुविधा नहि छै ने हाँ एहि दुआरे से एना करै छी एकर भाभी जे छै ने एकरो से लंडन वाली अमेरिका वाली छी उ अहाँके कनियो मलद पुलुत का काम तिये घर तऽ बाहर काम करेगा आ कि मलद तऽ अंगना में काम करते बर्तन धोते महिला के काम तिये है। कनियो अहाँके गप ने दिमाग में ढुकैया हमार से बात से कथी लए कहै छी रे हमर कनिया लजा जेतै बाप रे बाप हरदम मुस्कान दैत रहै छै आ तकरा तू शर्मिंदा करै छी बस नहीं नहीं काल्हि तऽ जेतै ना आ कनिया का काम तू काल तोहर काम कनिया का काल्हि तऽ भौजी जेतो हल जोते ला तब नीक हेतो ना हर जोतै ला हाँ है हर जोतबै हमही की तू केना का तू अंगना के काम करबी बहला का काम भौजी तलतो नीक हेतो ना बाप रे बाप रे कतऽ से एते तोरा बुद्धि एलो रे काल्हि तऽ देबै ना अहाँ बाद हम केना जेबै हर जोता तऽ भैया केना बर्तन मारते अहाँ कनियो खिला ले हैं प्यार से प्यार से प्यार से प्यार था हाँ बाप रे बाप अखन गुण भेलै कोई अगल बगल में नहीं देखलक नहीं तो तोला गाम पर तला नहीं देतो तला नहीं देतो एको बेर आ ये हमरा घर वाला के सब हंसते ना हंसता है और बदा नहीं देत एना के थमक थमक जे जाइ छै बदाल अहाँके बदा नहीं देत नहीं घर वाला के देख के हंसते ने बड़का धन्यवाद कहते thank you कहते बाप रे बाप अगर कनिया जी छै ललिया बाप रे बाप बहुते व्यवहारिक छै ई तोरा ओही से झलक जेतै जे कते व्यवहारिक छै बौरिया के तो नाम ललिया हाथ में पिन लेली बलिया आ भोरे भोर साफ करे ले चलि एली बर्तन थलिया बाप रे बाप रे। आ ये बोमला बुआ कते बुद्धि छै। से अहाँ बुझियौ ने। आब ओतैयो ना। सुनू ना। हाँ ठीके कहै छथिन, अहाँके काज नहि है। नहीं नहीं सुनू सुनू। नहीं आप बर्तन साफ कर लेत ल सब काम तोही कर। ए, हाँ। छोड़ू छोड़ू छोड़ू। से कथी ला? सुनू ना, उठू ना, अहाँ चश्मा लगा लिअ, अहाँ हाट चलि जाउ की ई हमर काज छै। ठीके कहै छी बोमला बुआ, कोनो जानि जेतै तऽ की कहतै। सुनू ना, ई अङ्गने के बात छै, अङ्गने में रह दियौ की, ककरो नहि कहबै। नहीं तब हाँ? सुनू ना, हम ना भैया के जाँचै छलियै कि भैया हमरा से कते माया करै छै, हमरा रे! की की कर सकै छै। ककरो ने कहिए गाम टोल पड़ोस में बुझली। नहीं तब हाँ? तोरा अगर कोई चिन्हार छौ तऽ कोनो पत्रकार के कह के पत्रिका में छपा दी। नहीं नहीं टीवी में देखे ले जाते। सब जानि जेतै, हमरा नैहरो में ई बात पता चलि अरे अगल बगल के लोग नहीं जानते, इंटरनेशनल जगत में जानते। भेलै बोमला बुआ, हम आइ के बाद एहन नहि करबै। आइ के बाद अहाँ वन बात के काज करब, बाजार हाट के काज करब, बाहर के जते काज होतै से अहाँ करब, आ घर के काज सब हम करबै। तब कहै छै पछाड़ी में बुद्धि होइ छै की। सुनू ना, भूतनाम भूतनाम बौआ के गर्तर सेहो हमही धोबै की। वाह जिया रे दुल्ही लाख बरिस। तला ना हम लोग के दाम। सुनू ना बौआ, ककरो कहबै नहि ने। नहीं तब हाँ? सुन ना, ते ककरो कहे नहीं बुझली, हमरा आर के इज्जत प्रतिष्ठा छै से दुइये गोड़ा में रहना चाही। भेलै से तेसर भेलै, तू सुनू गेली। सुनू ना, भेलै से भेलै, ककरो नहि कहबै की। आ तोहर खाना है जुड़ शीतल छै हमरे एहिठिना की नहीं? ओ कहाँ पड़लै? हम लोग खाना ये तो बनता है। एते जे खा सकी तू सब किछु। तब ठीक है, तब नहीं तसला तब तलना। सुन ना। हाँ बाप रे, सब दिना भोर के जे तू एलही कह तऽ हमरा कहिया कतऽ ने ई जे छै से करम छूटि गेल रहै। आइ 3 साल से ई करम निभाहै छी हम। हमरा तऽ बुझले नहि छलहुँ। देखियौ, हमरो मति मारल गेल छलैए, घरवला से सब काज करबै छलियै। कहीं जे हमरा नैहरामे ई गप पता चलि जैतियै तऽ हमरा तऽ लाजे मरऽ पड़ैत। बाप रे बाप, लोग जे जानतै हमरा नैहरामे कि ललिया अपना घरवला से काज करबै छै, बर्तन मजबै छै, गरतर धोबबै छै, तऽ जुलुम भऽ जैतियै। नीक भेलै कि बोमला, लेकिन बोमलाके बड्ड बुद्धि छै, हमर आँखि खोलि देलक। आइके बाद सब काज कहबै अहाँ बाहरके करू, हम घरके करै छी। ककरो एहन नहि करऽके चाही, लेकिन घरवाला बर्तन मजतै, गरतर धोतै, ई सब मौगी मेहरके काज छै, मौगी मेहर करतै। घरवाला तऽ बाहरके काज करऽला छै। जल्दी जल्दी कऽ लै छियै। भात चढ़ेने छलियै, गीलो भऽ जेतै। अबै छी देखिए तऽ माजले छी जल्दी जल्दी।